पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया लेने अइहा हो, पिया लेने अइहा हो, पिया झूमे का पंजाब से लेने अइहा हो, पिया झूमे का पंजाब से। एतेक नीक लागि रहल छै। पड़ोसी के बेटी के बियाह भेलै, हमरो जे छै एते शौक होइए जे अपनो बेटी के बहुत ठाठ बाट और इलबाइस सब बियाह करब। ना गे की बड़बड़ाइत रहै छै? खाली हम अबै छी गाँव वाली काकी के पुतोह हमरा बजलकै के मेहंदी लगाबे ला। गे तोहर दिमाग सठिया गेलो हन। आब तोरा जे छै से शादी विवाह के हम बात चला रहल छी आ तोरा अंगने अंगने चलना जे छै बुलना तोरा नहीं अभी तक जे छै से सबर भेल हन। एक बेर मना कर देलियो तैयो तो एकेटा बात के धोले छै। कहि देलियो ना अखन हम बियाह नहीं करबो। अखन नहीं बियाह करबी? बेटा बेटी कखनो कहै छै जे हम बियाह करबै? जखनी जवान होइ छै तखनी माय से पहिले जे छै समाज के नजर में भए छै, जेने छै तेने सब कहै छै ललमुनिया बेटी तऽ अहाँके सियान भऽ गेल शादी कर लिअ। ई तऽ नहि छै जे पढ़ि लिख रहल छी कोनो अथी में छी। ये लोग अहिना कहै छै भोज खाय दुआरे, बुझली? लोक नहि कहै छै, लोक ठीके छै। देखै छी समय साल कते जे छै से खराब भऽ गेलै हन। देखी जवान बेटा बेटी के घर में रखे छै, शादी विवाह भऽ जेबै हमहूँ निश्चित भऽ जेबै आ तूहो जे छै से निफिकिर रहमे। एकटा बात कहमे, आइ तक ले सोचल गप केकरो भेलै? हाँ तोहो सोचैत होबी कि हमर बेटी बियाह कऽ देबै तऽ नीक घर में जतै, खुशी से रहतै, हमर जमाय हमर बेटी आए जाए। बस बस लाली हमरा वएह जे छै से दिमाग में छै आ वएह आब हमरा बहुत खुशी छै। कहलियै हन आ गाँव वाली काकी के कहलियै हन, रामपुर वाली काकी के कहलियै हन जे कनि देखै लए लड़का। तो किया कहै छै ककरो? तू अंगना में रह, तू नहीं बुझै छी। सकरी वाली अंगना से हम आबि रहल छी, सकरी वाली काकी कहलखिन आबै लए, ओकरा पुतोहु के से भाई छै कहाँ दी, हम आबै छौ लेके, अगर कहूँ पटि गेलै लेनी देनी सब भऽ गेलै तऽ जे छै से एही लगन में हम तोरा कऽ देबै। एते लीला भरल छी टोल पड़ोस में छौरी सबके संगे, तैयो तू हमर बियाह दान कराबऽ ला चाहै छै? माय बाप से ज्यादा जे छै से समाज के नजर में छै। समाज रिंकुआ के देखी कते धूमधाम से काका बियाह कलकै, हैं नगरा काका जमीन बेच के बियाह कल, लेकिन पहिने से उमर दबा रही से बियाह केने रही दिल्ली में। हाँ बियाह जे नहीं भेल रहती ते बड़के विपद पड़ती ओकरा। हमरा ई सब देखने ना हमरा नहीं मन होइ छै बियाह कर। सुन हम जे ओना नहीं करबै, रिंकुआ के माय नहीं तऽ रिंकुआ के बाप नहीं तऽ करबै, हम तऽ ठोकि बजा के करबै जे के लड़का के की ओकर जे छै से खानदान छै, केना ओकर छै बैकग्राउंड, सब चीज हम देख सुन के बियाह करबै। तू एतेक हमरा जे सब देखिए के करै छै, लेकिन नसीब में जे लिखल होइ छै सएह होइ छै। हम बियाह नहीं करबो से कहि दै छियौ, केतबो ककरो से बातचीत करबै तो बुझिहे। हम अबै छी। सुन गै दैया के दैया, ई छोरी तऽ बाते नहि समझि रहल छै, आइ काल्हिमे जखन तखन निकलि जाइ छै। एहि बात पर तऽ हमरा आब सोचऽ पड़तै। सुन एकरा बापके हम फोन करै छी, आब जेना हेतै तेना हमरा शादी विवाहके जबरदस्ती करऽ पड़तै। बाप रे बाप खेती धूपो गेलै बाप रे। चलिए दीदी कतऽ जाइ छी इधर? तो कतऽ जाइ छै रे? अरे खेती जाइ छलै, देखै छी धूपो हो गेलै बहुत। ए गाँव वाली के छोटकी पुतोह नहि छै गाँव वाली काकी के, से मेहंदी लगाबऽ लए कहने छै। खाली मेहंदिए लगाबै छै मम्मी जे कह काकी। हाँ शादी बियाह करे नहीं करै छी, देखते तोहर उम्र भी हो गेलो आ पढ़ाइयो लिखाई हो गेलो। अरे उम्र तऽ शादी के बादो बढ़बे करतै, घटऽ वाला काकी परेशान रह तोरा से। अहिना गार्जियन ककरो परेशान रहै छै। तोहे कही समय बेरा कते खराब भऽ गेलै रे पुचका। आँ उ तऽ हमहूँ जानै छियै कि समय खराब भऽ गेलै। देखी लड़का सब ने पहिने काकी आयल छलै मम्मी लग, उ सब जगह बैस के एतबे बात करै छै, नीक लड़का बात कहू ना, नीक लड़का बताउ ना, हम छौरी ललिया के बियाह करबै। हम एक बेर कहि देलियै माय गे हम बियाह नहीं करबो। अपना टोल में देखै छै दूगो तीन गो छौरी के कते धूमधाम से बियाह भेलै, आ बियाह भेला के बाद ककरो घरवाला पहिने से बियाह केने छै तऽ ककरो सास मर गेल छै तऽ कहै छै ससुर उछन्नर दै छै, बहुत बहुत सारा प्रॉब्लम छै की। हाँ ई सब देखने ने हमरा नहीं मन करै छै फुचका बियाह। हम अहिना ठीक छियै, सब दिन करबै धरबै घर कुमारे रहबी। हाँ ऐसे की होतै, गाँव समाज नहीं हंसतै, आब काकी के दुसतै कि नहीं कि सब ओकरा ताना मारे है कि अपन बेटी के शादी किया नहीं कराबै छियै। आँय लोग अहिना हंसे लेल, तू खाली अपना बारे में सोचे। लोग हंसी दुआरे जन्मल छी, ककरा में की कमी छै नहीं छै से जाने। अखन हम खुशहाल छियै, हमर बियाह भऽ जेतै दुइये दिन बाद हमरा जे दुख पड़तै कोनो रंग के बात भऽ जेतै तऽ सब एके रंग नहीं हो जाए। हमरा बियाह करे के मन नहीं आ ओते हमरा न बुद्धि नहीं बुझले, ज्यादा दिक्कत छै ने तऽ तो बियाह कऽ ले। हमर उम्र है अभी बियाह करे के। बियाह करे के उमर नहीं छै। जा दे आ हमर माय जे जतौ ना अंगना त काकी के कहिए तू अपना माय के कि ओकर गप नहीं सुनल, बुझले? केना नहीं सुनते? कहते कि अगर नहीं सुनते त कहते कि हमरा से आब जलन करे, झगड़ा करे। हमरा जो बियाहे नहीं करके छै त हमर माय एते तिरपित किया होय छै, किया परेशान छै? लड़का अच्छा खोजे, लड़का अगर अच्छा मिल जात त करे ना बियाह। सब नीके लड़का खोजे छै, लेकिन बाद में ओकरा पहना में रहै छै चौखट लागल। एना में देखे छी गांव समाज एना खराब हो जतै। हां, आ गांव समाज जब विपद पड़ै छै ने त गांव समाज ओहे गांव समाज ढोलो पीटै छै, बुझले? जे बियाह में भोज खाने रहै छै से विपद पड़ला के बाद ने झालो पीटै छै। इतना ध्यान में रख, खाली तोरा गलत समझ में आवे। आ जो ए कहै छी हमरा से छोट छड़ा, हमरा जिंदगी भर आवे, जिंदगी भर आवे, जिंदगी भर आवे त बाप मतारी के दुआरी पर आवे ने रे, कि तोरे बाप के धन खाइ छियो? हैं जो जो तोरा से मुंह इज्जत से बतिया छी त कर कहि इज्जत से बतिया। चल जुआ खेले के लेट होय। काकी से कनी बात क ले छै गेला ली। हां की तू हवा जका जे छै सीधे उधियाल चलै छी इमहर साइड में। काकी कहां छथिन? ना हमर घरे होते। अरे एक लड़का देखने छी बुझलिए, त वएह जे छै बात करऽ के छै काकी से। काकी के देखै छै त कखन कतौ मिलबे नै करै छथिन, ढूंढै छियै त। तोरा सबके दोसर काज नहीं छौ? ई लड़का देखाबे के फलनिया के आ फलनिया के फलनामा के लड़की देखाबे के। बियाह नहीं करबही? ना हमरा बियाह नहीं करे के मन करे। कोन कोन चोरी करे छै, कोन ना हमरा बियाह नहीं करे के, हमरा माय के ई सब लूर नहीं दहो तू सब। जवान बेटी छै, ते जवान बेटी छै त हमरा बियाहे करे के मन नहीं छै हो। चक्कर वक्कर छौ ई कोनो बात बात छौ से कह। एकला फालतू नहीं बाजा से कह छै, हमरा कोनो छाड़ा मर्दवा से चक्कर नहीं छै। बुझै छौ तें ने कहलौ, कह दे मां कोनो बात नहीं छै। छोरा छोरी के मैटर रहतिए त तोर की कहै छौ माय के हम कहि देने रहतिए। हमर क्रिया केला खाइ छै हैं क्रिया तै तोर खाइ छौ कि तोरा झूठ लागै छौ? समाज वाला यदि नहीं हेतै त आइ काल्हि बियाहो होइ छै हैं। देखै छी जे छाड़ा छौड़ी केना जे छै उड़ै उड़ै जाइ छै हैं। यदि बियाह नहीं हेतौ तखने जे छै माय बाप के जे छै 10टा बात कहतौ, थूक फेकतौ। से त उड़ै जाइ छै, लेकिन ओकरा बुद्धि नहि रहै छै ताहि दुआरे उड़ै जाइ छै। हम कहियो एहन नहि कऽ सकै छी। एगो बात तू पढ़ल लिखल छौ तो बुझू, अपना टोल में देखू 2टा 3टा छौड़ी के जमीन बेच बेच के सब बियाह कलकै, ओकर भाई बाप से कलकै कि नहीं कलकै। आ तकरा बाद देखू एकटा तऽ विधवे भऽ गेलै आ दोसर जे छै से ओकर घरवाला दिल्ली में बियाहे कयने रहै पहिले से। हाँ तऽ सौतीन भऽ गेलै ओकरा, तऽ शादी नहीं भेल रहितियै तऽ ई सब चीज झेलतियै। पाँचो आंगुर एक रंग के रहै छै, पाँचो आंगुर एक रंग के रहै छै। देखलियै ने जे करिकबा के जे छै अथी जे छै बहिन जे छै बियाह नहि करैत रहै, चक्कर है चक्कर हैं ना हो हमर चक्कर तक्कर ककरो से नहीं छै। गांव समाज में एनाहिते कहतो ने सब केओ, बुझे नहीं छी बात के। जा दो किछो हम बियाह नहीं करबै। हमरा ई सब देखने ना बहुत डर होइया। तोरा पप्पा के फोन केने रही तो पप्पा जे छै नौकरी पर रहथिन, कहलखिन जे छै ने हुनके से बतिया लेबै, यानी कि तोरा माँ से। अब तोरा माँ से फोटो वोटो देखा दै छै, लड़का बड़ सुंदर छै, दिल्ली में काम करै छै। कितबो समझाबै छी बुढ़िया के अपना माय के तैयो नहीं पूछैत रहै छै, एहि अंगने ओहि अंगने लड़का देखाबू लड़का देखाबू। तू बियाह नहीं करबी ना? सलमान खान जका रहबी तू? हां, तो की बुझै छा कि हमहूँ बियाह कर लिया हमरो कोनो गची कलंक लागि जाए आ कहीं हमरो से जे दोसर लुधियाना में जत रहतै त बियाह केने होतै त थोड़बे नहीं भेलै सबके साथ में, तहन त केओ बियाहे नहीं करतै हैं। जा हमरा तोरा माय से बात कर। हां माय अगर एहन करतै हमरा जबरदस्ती बियाह त कभी माय गे तूहे कोले। हां जबरदस्ती नहीं करतै गार्जियन त के सर समाज करतै? सर समाज, सर समाज के चीज में पेट भरिए जे समाज पेट भरिए पता चलतै बाद में। रामपुर वाली चाची के से पुतहु के भाई लेकिन बड़ नीक हमरा लागलै वीडियो कॉलिंग। हां कतऽ जाइ छै इधर? गेल रहियै केना ओकरा अंगना, रामपुर वाली के अंगना, हुनके जे छै ने से पुतहु के भाई के देखलियै वीडियो कॉलिंग देखलकै। अपने बेटी लए खोजै लए गेलियै रहए ने, लेकिन लड़का हमरा पसन्द भऽ गेलै। आब जाइ छियै करै लए, अहाँके काकाके फोन करबै। आब लेनी देनी के तऽ मर्दा मर्दी ने बात होइ छै। अरे अहाँके हम देखलहुँ मम्मी लग जे कहलियै छल ने। हाँ हाँ तऽ हम सुन लेलहुँ छल, तऽ अहाँके बेटीके हम बोललहुँ छल। हाँ अरे हमरे से लड़े लगल अहाँके बेटी। ओकरा कथी लए कहलियै कुछो? अरे कहले कि तोहर माय जे एते परेशान हो तऽ कहला नहीं शादी उदी करे छी। भने तऽ कहलियै इएह बात तऽ कहलियै। बौआ जुग जमाना सही नहीं छै, हमर बेटी हाय ला कहै छै हम बियाह नहि करब, हम बियाह नहि करब। साफे हम करबे नहि करबै। हाँ करबे नहि करबै बुझियौ तऽ ओकरा ओकरा कहला से हम जे छै से कुमारे रखियै। झगड़ा करे लगे खाली। बेटा नहीं तऽ बेटा तऽ नहीं छै जे बाबाजी बना कऽ कतौ मोट पर हम राखि दियै। हाँ बेटी छै, बेटी तऽ जन्म लै छै तखनी my बाप के एते भार रहै छै। हमर माय बुझाय पागल हो गेलै, खाली पूरा गांव खाली लड़का खोजे, पूरा गांवे सबके जाए है लड़का खोजे। हमरा तऽ लागे अहाँके बेटी के बुझाय चक्कर। अहाँके माँ के कहलियै तऽ कहलकै जे ये कनिया हमरा नैहरा में अखन नहीं लड़का आर के तोरा नजर में आयल, तब गेल रहियै तऽ वएह सुनलहुँ छल तऽ अहाँके बेटीके हम कहलहुँ छल ललिया दीदीके। लेकिन नहीं हाँ कहबे ओकरा कुछो, समझलियै? भऽ सकैया कुछो उठपटान गाड़ि शादी केला नहि करे है। आब नहीं करे छै तऽ आब समझा बुझाबै छियै ने यौ, करबे करतै। गांव समाज खराब होय ना, देखा देखी से ये ललिया दीदी नहीं करे तऽ कोई औरो नहीं करते, देखा देखी से कहते ओकर बेटी करबे नहीं। नहीं यौ हम नहीं छियै, हमरे नाम छै ललमुनिया, हम नहीं ओहन छियै। अपना बेटी के एहि लगन में देखबै बियाह कऽ के रखबै। पूछे नहीं छियै कहीं चक्कर उक्कर तऽ नहीं है? है एहन बात अहाँ किया बाजै छियै यौ? अरे शादी नहीं करे के मतलब ये है हमरा लागे। खबरदार अगर हमरा बेटी के बारे में अगर उठपटान कुछो बजलिए तऽ जी पर के काटि लेब। हाँ एहन बात के बजै छै? बेटी 10 के होइ छै, एगो के नहि होइ छै, जब बहिन राखै लागत। लेकिन हाँ एहन बात के बजलिए हमरा बेटी के बारे शादी में? नहीं करे एहि लेल हमरा शक लागे है। अहाँ तऽ खाली गोस्सा जाइ छियै। गोस्सा नहि तऽ शक लागै छै तऽ धिया पुता छै, सब दिन खेललै धुपलै अंगना घर जाइ छै। आब ओहि अंगना ओहि अंगना अखन धिया पुता वाला मती छै तऽ बियाह करे के डरे छै। खाली इधर उधर गाछी वृक्ष खेती सब में बौआइत रहै। बेटी जाटी छै, बच्चा छै तऽ नहि घूमते फिरते ग, पुतहु छै गाँव के जे घरे में रहतै। हाँ तऽ एनते छूट देत रहू, शादी नहीं करत अहाँके बेटी। ए एको रत्ती लगै छै ने अथिए नहि भऽ रहल छै। हाँ जाब जाब अहाँके कहै छी तऽ।